Hey guys welcome back to Kushwaha blog channel. तभी देख रहल छी अपना दरवाजा पर खड़ा छी और ई दरवाजा के हाल देखियो, एकदम कबाड़ खाना भऽ गेल छै। अब कारण की छै बतबै छी अहाँ सबके। सामने में देख रहल छी कमला बांध गुजरि रहल छै और एकर उड़ाहीकरण भऽ रहल है। पूरा जते भी सामान है बांध पर के सबटा नीचा लाबि लाबि कऽ राखऽ पड़े। देख रहल छी गोबर के उपला यानी चिपड़ी और बहुते सामान सब है, तो लबै छी और देखबै छी अजुका ब्लॉग में। तो बनल रहे ब्लॉग में। बाकी जे सब भी है ब्लॉग के अगर फेसबुक पर देखै छी तो पेज फॉलो कऽ देबै, यूट्यूब पर देखै छी तो चैनल के सब्सक्राइब कऽ देबै। तो चलू चलै छी बान्ह पर और देखबै छी कि केना केना मशीन काम करि रहल है, सब कुछ देखबै छी। तो चलू चलै छी बान्ह पर। तो अभी देख रहल छियै बान्ह पर चलि आयल छी और सामने में मशीन चलि रहल छै और ई लगभग हमरा घर से 300 मीटर दूर हटि कऽ चलि रहल है। तऽ बाकी जा रहल छी सामान तामान हटबै लए। ई देख रहल छलियै ये छलै पूरा ये गदौस छलै राखल, तऽ गदौस तऽ हटा लेलियै। अभी कनि मनि ओकर बचि गेल छै तऽ ओकरा सबके बाहर कऽ जमा कऽ रहल है और एहिके बाद सबटाके उठा कऽ लऽ जेबै नीचा। और उम्हर देख रहल छियै लारो है राखल, तऽ ओकरो तऽ ई सब हटा कऽ मिलै छी अगाड़ी। और ई देखियौ हमरा घर लग मशीन चलि आयल छै और ई देखियौ कतऽ तक पूरा नीचा तक पूरा ई खोखरि कऽ लऽ जा रहल छै और ई धीरे धीरे ई पूरा घर तक औतै और जते घर तर ई बीच में पड़तै सबके उजारैत पुजारैत बराबर कऽ देतै। बाकी घरो सब हटबै के आदेश मिल गेल है। अब की बताउ अहाँ सबके, जेना तेना सामान तामान तऽ बहुते हटौलियै आ जे रहि गेलै गाछ ताछ ओकरा तोड़ि मरोड़ि कऽ उखाड़ि पुखाड़ि देलकै और जे भी सामान तामान छलै बहुते एहन छलै जे तर चलि गेलै। किला ई सब एकदम अचानक भेलै, एकदम आइए एलैए सुबहमे मशीन और ओहि जगहसँ काम केनाइ शुरू कऽ देलकै। तऽ जेना तेना जे सब भेलै हटौलियै। देख रहल छी एम्हर ई पूरा जंगल झाड़ साफ केलकैए और ई पूरा किनारा एकदम क्लियर करैत गेलै। जते भी गाछ वृक्ष छोटका मोटका जते छलै सब कुछ उखाड़ि पुखाड़ि देने है और ई पूरा चौड़ा हेतै, एकर डबल लाइन रोड एहिपर बनैवला है। ओहिके लेल ई पूरा चौड़ाकरण हेतै। देख रहल छी पूरा एहि सबमे छलै जंगल झाड़ सब कुछ और ओहिठाम छलै हमर शनिके गाछ, ओहो उखाड़ि देने छै। देख रहल छी एतऽ तोड़ि मचोड़ि कऽ आब धयल। देखियौ ई शनिके गाछ छलै, बहुत नमहर भऽ गेल छलै, पूरा तोड़ि ताड़ि कऽ इएह राखल है। ताहिके बाद ओतऽ छलै शरीफाके गाछ आ शनि गाछ दुनू एके जगह, ओहो सब उखाड़ि देलकै। पूरा एके बेर बड़का डोजर मशीन से सीधे उखाड़े फेंक दे। आम सबके ठाढ़ि सब देखै छियै काटि काटि कऽ हटौलियै, जे सब सम्भव भेलै हटा देलियै। और एम्हर आब एगो अनार गाछ बचि गेल है, एतऽ छलै नेमो गाछ, ओकरो उखाड़ि कऽ हटौलियै। और अभी मशीन देख रहल छियै उम्हर चलि रहल है, पूरा उम्हर काम भऽ रहल है। अभी धीरे धीरे ई करैत आ ताहिके बाद आब ओहि काज से फेर चालू करतै। अभी एहि काज ई पूरा करि रहल है। दरवाजा सामने नादि तादि छलै ताहि दुआरे एखन नहि केलकै, लेकिन बादमे फेर ओकरो करतै। और एम्हर देख रहल छियै इहो कात बाँकी है, एहि कात औतै तऽ एतऽ औतै मशीन तऽ देखबै छी और बनल रहै ब्लॉगमे। और एम्हर देखियौ एहि लीची गाछके पूरा डाढ़ि टूटि गेलैए, ओहिए मजरल छलै पूरा, ओ सब टूटि गेलै। उम्हर देखियौ बड़ी मोटके छलै आँताके गाछ, फड़ल आँता, ओकरा उल्टा उल्टा कऽ, केलाके तऽ बाते छोड़ि दियौ, थौआ थाकर सबटा जे पड़ै है सबके उल्टा पुल्टा कऽ बराबर, खाली मोट मोट गाछ रहि जाइ है। ओहो अगर बीचमे रोडमे पड़तै तऽ ओकरो सबके वन विभागके परमिशनसँ काटल जेतै। बाकी देख रहल छी अभी मशीन ओनी काम करि रहल है और एम्हरो हेतै तऽ देखबै छी, बनल रहै ब्लॉगमे। और एम्हर देखियौ एते दूर नादि है और माल जाल बान्हल छलै ताहि दुआरे एम्हर एते दूर छोड़ि देने है, एकरो सबके हटा देबै तऽ ई सबके पूरा अथी कऽ देतै। ताहिके बाद एहिपर मिट्टी पड़तै, पूरा लताम तक चौड़ा हेतै। मतलब ई बान्ध जे है ई माथा पूरा लताम तक जेतै आ ओन्ही ओहि पिट्ठो गाछ तक, तब एहिपर डबल लाइन पिचिंग बनतै। देखियौ ओनाहियो बहुत परेशानी होइ छलै, बनि जेतै तऽ बहुत बढ़िआँ हेतै। बरसात महीनामे बहुत दिक्कत होइ छलै अबै जाइमे। आओर एम्हर देखियौ ई घर छै, एकरा हटबै लए कहलकै तऽ एहि घरके तोड़ि कऽ हटबऽ पड़तै। और ई पूरा अभी एहि सबमे पूरा ई मिट्टी पड़तै पूरा। एक तऽ बालू वाला माटि देने है, पूरा फफरे। फेर से बालू पड़ि जेतै, वएह हाल रहतै। लेकिन आब देखियौ केना रोड बनबै और अगाड़ी देखबै। बाकी जकरा सबके भी घर बांध कात में हेतै सबके आइ आइ के बाद हर बिर्रो मिल जेतै। इला सकते जते भी घर रहे कुछ रहे, अगर सरकारी में है तोरे सीधे निकलि जाए। देख रहल छियै एम्हर पूरा फड़ल केला गाछ सब है, लेकिन कुछ देर के बाद ई नजर नहीं आवे वाला है। सबटा ई जते है सबके खोखैर के नीचा लऽ जेतै। देख रहल छियै एम्हर पूरा उम्हर केला तेला गाछ सब छलै, सब कुछ के खोखैर खखारि के बराबर कऽ देलकै। आब एहि कात के बाद देख रहल छियै उम्हर से करैत आबि रहल है, आब एम्हरे करैत जेतै। पूरा एकदम फड़ल केला है, लेकिन कोई मोह माया नहीं, सीधा जाने दीजिए। और की बताओ, आइ सुबह सुबह उठलिए आ बस इएह काम केनाइ सब कुछ शुरू कऽ देलियै। आ जते भी बान्ह पर घर है ने सबके आइ है हरकम, सब नहियो जकरो काम है सेहो आइ हटबही में लागल है। हमहूँ सब हटा रहल छी जेना तेना, देखिए रहल छी। देख रहल छियै एम्हर बान्ध पूरा साफ भऽ गेलै, तऽ पूरा देखियौ कते साफ नजर आबि रहल है। पूरा एतऽ से ओतऽ तक पूरा आर पार देखा रहल है। और एम्हर देखियौ एम्हर साफ भऽ रहल है, अखन जंगल लगले है तऽ देखियौ केहन लागि रहल है। आ पूरा जब जे माटि पड़ि जेतै चौड़ा भऽ जेतै तब देखबै कते झकास लगतै देखैमे। बाकी आब कहि रहल है कि काल्हि से माटि पड़तै, तऽ काल्हि देखै छियै। इहो काज के देख रहल छियै, मशीन साफ करैत करैत हमरा घर के पास चलि आयल छै। और एकदम देखै छियै एके बोकेट में पूरा आरे पार कऽ दे। कोनो गाछ में अगर एक बोकेट मारि दे ने तऽ दोबारा ओहि गाछ के मारे के जरूरी नहि पड़े। एकर लोल देखियौ ने कतेटा है, लोल एके बेर है बान्ह पर खड़ा मशीन, लेकिन लोल एके बेर नीचा तक चलि जाए। ई सबसे बड़का मशीन है, इहो से नमहर नमहर अबै है, लेकिन ई मीडियम साइज में है। लेकिन एके बेर पूरा बान्ह के एकदम नीचा में जतऽ जमीन है खेत सब ओतऽ तक पहुँचा दे। भाग रे पपी भाग, नहीं तऽ चढ़ा देतौ भाग। आ गेला तर में तऽ तरतराइए जेबही, बचे के मौको नहीं देतै। देख रहल छियै पूरा लोल कतऽ तक जाइ है। जे भी केला के तऽ एके बेर पीस पाइस के बराबर कऽ दे, सीधे बोकेट सटोलक उल्टा पुल्टा के बराबर। आ ई एकेटा मशीन पूरा बान्ह के सफा चट कऽ देलकै एके दिन में। आ एहन एहन कते मशीन लागल है, हर 400-500 मीटर पर एगो के मशीन लागल है। आ एहिके बाद ई साफ कऽ देतै, एहिके बाद माटि पड़तै, फेर ताहिके बाद चौड़ाकरण हेतै, ताहिके बाद फेर एहिपर पानी डालतै, ताहिके बाद रोड़ा उड़ा डालि कऽ ताहिके बाद एहिपर पिचिंग हेतै। ई बहुत टाइम लगतै, कम से कम एहिपर 2-3 महीना काम हेतै तब जाके ई बान्ध पूरा हेतै। चलू मशीन के नजदीक से देखबै छी। देखियौ मशीन, एकर चेन देखियौ कते मोट है, चलै है तऽ आवाज देखियौ कते मारे, एकदम कान में पूरा झड़ पड़े है। देखियौ कते एकदम कते नमहर में लिखल है JCB। एकर बोकेट देखियौ कते लम्हर है, एक बोकेट में यानी 2 बोकेट मारि देतौ तऽ पूरा टेलर भरि जेतै, कतेटा बोकेट है। देखियौ कते एकदम अगर ऑपरेटर कते है, एकदम गाछ के दोग में घुसा दे, आ एक रत्ती गाछ में नहीं सटत है, एके रत्ती रत्ती गाछ के दोग सब है, वो सब में घुसा घुसा के निकालि दे। कहने तो है पूरा नीचा तक साफ करे ला, लेकिन की करू बेचारा सबके गाछ ठेक दे है तऽ दिक्कत भऽ जाए। और ई देख रहल छी हमर सामने में घर है, और देखियौ एकदम घर के सामने में मशीन चलि रहल है। एम्हर हमर गाय ताय सब कुछ बान्हल है। आब काल्हि ई सबके हटा देबै, ताहिके बाद मिट्टी उट्टी पड़तै। देख रहल छियै सामने में छै हमर घर, और इहो कात एम्हर पूरा साफ भऽ गेलै, और साफ कऽ के मशीन चलि गेलै ओम्हर। और देख रहल छियै साफ करैत करैत एकरो सबके पूरा अंधेरा भऽ गेल है। आब शाम होइवला है, तऽ मिलै छी फेर काल्हि खुमा नया ब्लॉग के साथ। तऽ तब तक के लेल एहि ब्लॉग के एतै खत्म करै छी। Bye bye.